जिंदगी की राह में दर्द गम के मेले हैं। ये जीजाजी एक यौ। है तो कन्या है, सर भी अकेले है। सुनू न ये जीजाजी, आई मौसम बहुत नीक या। बहुत नीक छै मौसम। रह रह। मोमो खिलाबू न ये जीजाजी। उतर ता। किया? उतर। कथी भेल ये जीजाजी, कहू न। ए मोमो खाए वाली, उतर ना। लिया लिया, कहू। पछाड़ी से ठेल। हाँ, हम ठेलबै? तो नहीं चला ले, जा चलबो नहीं सकै छै तऽ ठेलबी, नहीं तऽ गाम ओहिना जेबही। तऽ एरंग खटारा गाड़ी का मान लिया अहाँ? ठेला संघ के अध्यक्ष छियै हम। हाँ, अध्यक्ष छियै तऽ एरंग गरीब? ठेला ने गरीब छै गे, हम धनिक छियै। एहि लए कऽ ने धनिक के पहचान बनलै। पछाड़ी चल। ये केना करबै छियै? छोड़, छोड़बी कि छोड़ि दियौ? अहाँ मॉल बॉक्स लाबू न। मोमो नहि, कीमा खिएबो, कीमा। साचे? साचे। अच्छा लिअ, हम खेल लेबै। बाप रे, खेल ले। हमहूँ ठेलबियै। नहि, बैठल रहू। दिया, अहाँ बैसू बैसू बैसू, अहाँ बैसू, हम अहाँके बैठल विदा कए रहू। देब। रह, हम कहबै ये जखनी जीजाजी। ठेल ठेल दिया, चढ़ि दिया पछाड़ी बड़ पर। जोर से भूख लागल छै जीजाजी। चल लगे, तोरा अथी खिएबो। कथी पहिला कहू तब। ए, कीड़ी के अचार। केना होइ छै कीड़ी के अचार? कीड़ी के अचार एते फ्री होइ छै, जते बुलडोजर छी तू, तोरा शरीर के सबके फ्री कर दू। हमरा क्या बुलडोजर कहै छियै यहाँ? बुलडोजर एहि दुआरे कहै छियै, तू अपना दीदी से कनी मजबूत छी आ मोमो खाइ छी ना। हाँ। ताहि दुआरे से ठेलू। लिअ, हम लिअ, कहबो, लिअ। हम कहबो ठेलैत रह, ठेलैत रह, गाड़ी स्पीड हेतै, तू फाइन के ठेल लिअ। केना के चढ़बै ये जीजाजी? फाइन का, फाइन का। हम आदमी छियै ना, हम जानवर थोड़ी ना छियै। केना के चढ़बी देखा दे, चढ़ो। हैया देखा दिया, लिअ। कथी? लिअ। कनिया। हैया लिअ। एना का, एना के दिया, एना बा। कथी भेल ये जीजाजी? गए बुलडोजर गए, हमरो डांड के बत्ती हिले लागे। क्या बुलडोजर कहै छियै आप? हमरा रुक। का हीरोइन कतौ न भेटबी अहाँ। हाँ, हीरोइन हीरोइन, एना के चढ़िया, एना का, एना का। हमरा सोनाक्षी सिन्हा कहू न ये। हाय सोनाक्षी सिन्हा। ए, चलू ने, कथी करै छियै? ए, नो, सब एना के चढ़िया, एना का। ए, की भेल ये जीजाजी? चल ए। हे, चढ़ जियो नीक से, चलू। लिअ लिअ लिअ। छी पसिंजर आते छी, पैडल पकड़ टांग। हे, पैसेंजर छियै कि अहाँके कनिया? जल्दी करू ने ये जीजाजी, बड़ जोर से भूख लागल छौ ये। ए, साजन चले ससुराल, साजन चले ससुराल, ठलत जोर लागे। लगा के हई सा। हइये सा। ये जे रुकू ना ये जीजाजी। ए, रुक तो कहीं रे। ये, होर होर होर। रुकू ना ये। बाप रे, ससुरे घर दिसन घुरल ये जाइ छै। जीजाजी, ई कतऽ जाइ छै ये? इम्हर आनू ना। ए, उधर आइ, उधर उधर। दीदी, उतरो जल्दी। पछाड़ी तान प्यार से। आबू जी। आब हमहूँ तानब? हाँ। तो तू कथी छी, लकनिया? हम कनिया छियै। अरे ये। कनिया छी तऽ लकनिया के काम कर ना, बहिन करे बाबू नहीं सकै। गो के रंग भिखारी संग बियाह कए देलकै हमर दैया के। जीजाजी, चलू ना ये जल्दी, बड़ी जोर से ए! भूख लागल छै ये। एहन दुल्हा भेटतिया, 36 फीट के बॉडी, 10 फीट के टांग, हाइट देखी ना, बैठ। मुंह देखी ना, मुंह बानरे जुका लागै छै देखी। ठेला चलाय के लूरे नहि छै आ ठेला संघ के अध्यक्ष छियै। बैठ बैठ। हमहूँ बैठबो। जल्दी बैठ, गाड़ी छूट जेतै। अच्छा लिअ, हम ओतऽ आबै छी, जल्दी करू। फेरो लसका देब ठेला के। दिल का रिश्ता बड़ा ही प्यारा अरे है, जीजाजी, करू ना ये जल्दी। कितना पागल ये दिल हम हमारा है, हम एक दूसरे से प्यार करते हैं। एक दूसरे से कौन कौन करत ये जीजाजी? अरे अरे, रुक ये जाओ। जाऊ ना ये जीजाजी। उधर बैठो, उधर होता। के भेल फेर हाँ, के तू ये चला। जीजाजी? तू चला। हमरा नहीं आबैया सर जीजाजी। छी ना सर? हाँ। तो मेजबान का या दीदी का सकुशल घर पहुंचेबी ना? हाँ। तो चला। जो तऽ चला देके जीजाजी, थाकि गेल तो। ये ये रुकू ना, अहाँ अतऽ बैसू, हम अतऽ बैसबै, ठीक छै? नहि। तब माया प्रेम के बात करते करते माया जेबै प्रेम के ना। फाट के डांड के छिटकिली छूट गेल छै, चलान कनी दिन तो घर ले जेबै तब अपना आरके माया प्रेम के बात करबै की ना? तब मोमो खिलेबै ना अहाँ? हाँ। अहाँ अहाँ एना नहि खोकू ने ये जीजाजी बड़ गनाइ छौ मुँह छिया वाह। हे गे छोरी भेलो एकदम। बड गन्हाइ छौ मुँह गनाय छै ने तऽ सेंट दे वाला लए चलि जो उतर। अच्छा एना नहि जो। करू ने ये जीजाजी। तऽ चलेबी? हलियो हम चला ले देब। चल। हमरा मामा खिलाबे ना अहाँ। हँ खियाबै। अरे बैठू अहाँ बैठू। मोमो खाइत खाइत तऽ कते गोड़ा के मोमो बना देलही। हम जी नाइन दिल के ये जीजाजी। हँ, चल। सुनू चलो। ने। चलबो न कर छै खाली आब ये हम गाना जीजाजी। गाबि के सुनाबी अहाँके। ये जीजाजी। हँ गाना गाबै तखनी छी। हम ठेली ठेला अब अहाँ के बारी छै। चलू उतरू जाउ। गे मोमो खेलही ओते। कते खेली हम मोमो? शरीर में तोरा कोलेस्ट्रॉल नहीं जमा भेलो जे ताकत नहीं पुंगे छौ। नहीं। ले सोच करना। हाँ सोच माता घुरा, सोच माता घुरा ना गे ढकोस भी सा गे। पछाडि तानू अहाँ, पछाडि तानू। आबू ना। पछाडि तानू अहाँ। हम गिरा देबै आउ ना ये दुनू गोड़ा उतर। जीजाजी। ए, ए, दुनू गोड़ा उतर, दुनू गोड़ा उतर। हाँ लियो बड़ फच्चर जीजाजी। रामलाल यौ। पछाड़ी जो। केना छै तऽ बियाह शादी ठेले पर? की करबै लॉकडाउन छै, लॉकडाउन के मारल तऽ कते मरेले मरा रहल छै देखियौ ने। तऽ ठेले लए कऽ ठेले पर एहन नीक कनिया एहन नीक सारे ठेले पर लए कऽ जाइ छियै? तऽ कथी पर लए कऽ जेबै? एकटा गाड़ी कए लिअ पड़ै छै, कार कए लिअ। देखियौ तऽ सबटा के मुँह सुखा गेलै, अहूँके मुँह सुखा गेल यऽ। मुँह सुखा गेलै कहै छी हालत सुखि गेलै यऽ। आधा दूर चलै छै आधा दूर लसकि जाइ, एक बेर पंक्चरे भए गेल रहै। तऽ अहाँ जे बियाह करै लए निकललियै तऽ पहिने दिमाग लगा कऽ जाय पड़ै छै ने। ए लॉकडाउन के बियाह केने छै? तोहर बियाह भेल छौ? हमर बियाह तऽ नहि भेल छै। तऽ नहि भेल छै बियाह तऽ करबी तब पता चलतौ। तऽ एहन साइरके कनियाके अपना लए कऽ निकलै ठेला पर, ओहो ठेला लसका दै छियै। की कहत लोक देखत की कहत? देखियौ तऽ कते नीक नीक कनिया यऽ, कते नीक साइर यऽ। तऽ नीक छै तब ने कहतै, तोरा तऽ छबे ने गेलै तोरा की कहतौ? फुट रस्ता ना। एना नहि होइ छै, कनिया एहि सबके बैठाबू अहाँ घीच कऽ लए जाउ आब घर तली। हाँ ठीक कहलकै भैया जी। कह। करू ने ये कतेक जीजाजी। नीक कनिया छै तकरा केहन हालत करना छै। आह, चलू। पर कनिया अहाँके एना यऽ तऽ ओ नहि सकै छियै? कनिया तऽ कनिये छै ने। अहाँके मालूम सार छै, नहि सार। यऽ, साली जे होइ छै साली। आधी घरवाली होइ छै। हाँ। बुझलियै? हे गे ले रामलाल, आधा अहाँके घरवाली होइ सुतरल छै। यऽ। हाँ। अहाँके सुतरल यऽ। बहुत ले सुतरल एकरा छी। अथी क्या का बढ़िया से लए के जाओ, आगे क्या के छोड़ देबै तऽ हेतै? नमस्कार जो। लिअ नमस्कार। लिअ, देखियौ, नमस्कार केहन- भाई। केहन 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 जीजा यऽ अहाँके। जीजाजी ए हाँ। हमरा ले। ई आदमी से बियाह कए देबै? है ई जीजाजी नहि छै। जीजाजी हमरा- हम अहाँके कहै छियै ये ई आदमी बड़ नीक लागलै हमरा। बड़ नीक लगलै ने? हाँ ये जीजाजी। घरमे- शादी किया दियौ ने जीजाजी ए। और बाबू यहाँ कहलको रास्ता पेरा में छोड़ा भेटते तकरा शादी करे कहलको। नहीं हमरा नीक लागलै ई तऽ नीक आदमी। लागलै ये तऽ जीजाजी। तेना मरतै ना। आइ अगर कार तू भागबे ना। आइ आइ अगर कार ये से लए के जीजाजी, जतियै ये- तऽ ये ई हालत देखी ना, हेतियै? देखी तू ना, भागली ये कि नहि जीजाजी। भागली? आइ अगर कार से लए के जतियै ई हालत हेतियै? कनिया ठीके के बजल साथे के। बढ़िया से लए के ठीके जाओ। बजल के ये जीजाजी। जो। ले। रे मैं गे छोरी तू तऽ धस धस करै छी बियाह खारे खातिर गए तू या खातिर तू एली हमर संगे? हाँ? हम बूढ़ भए गेल छी। बूढ़ भए गेली? तोरा कहलियौ तोर तोर बाबू दीदी कहबै। जवाने छै तू बुढ़िया भए गेली। आ तऽ देखी ने तू फैशन जबी इतना सगी जगबी। ना, हम जाइ छियै हम क्या लेकिन करना? तू कार पर मैं लए के तो जाओ हम अहाँ, से कहि दू। अरे लिअ, हम मेरे जाइ छियै। बाप तू जा रे यहाँ ले से जाइ रे नावे जी जहाँ हरी हरी देखी खाद छिटे लावे छी अखनी से जे एलही ने एतना झाँकेला आ तोरा जेना जेना मन एतना तना देखै छी बढ़िया। ये जीजाजी। हाँ, तऽ बड़ बढ़िया। मन करैया बियाह करैला। बियाह करे रे मन लगै छौ तऽ कनि एतना बर्दाश्त कर ना गए आंगनो तलिक पुगबी तब ना। अलिया चलू जीजाजी जल्दी करू जल्दी। ई तऽ रस्ते मे बड़ कहै छै जोर से हमरा भूख लागल छै ये जीजाजी जल्दी भगा दे। करू ना। एकरे होना चाही पहिने तोरे होना चाही पछाड़ी से। ठीके कहलियै हमर बाप नहि देखलियै पहिले हमरे कहै छलियै पहिले एकर कर दे बेसी मेकअप आ लिपस्टिक लगै छौ तऽ सुनबे ने करलकै कर देलकै बियाह। याद करत जही आँख मार। ए बैठ गए डांसर बैठ। ए, बाप रे। बैठ। हेतौ हेतौ कि नहि? लगै छै हेतौ, तऽ हेतौ। हिलै ला। बैठ। भए गेल। बैठू। ना बैसू दीदी आउ। एते भारी गए कया किलो छी कीमा वाली गे। अरे बा नीक से करू ने ई जीजाजी। आ, रुक जाओ नीक सवाली बाल मसा हमरा कटवा दे ना। रिक्शा वाला ठेला वाला। एगो मोटरसाइकिल लए लेतियै तऽ नहि हेतियै अहाँ ये? बाप देलका मोटरसाइकिल? बाप ने देलकै तऽ अहाँ पग कमा लियै तऽ की करलियै? मरे गे फूल कुमारी तू कतऽ भागल जाइ छी एकरा से गे? और तू कौन सोन कुमारी छी गे? हम कतऽ भागल जेबै हमर घर वाला छी बियाह भेल हमर संगे। गे तोर बियाह वाला ठेला वाला से? है ठेला वाला चा। देखी जीजाजी सब कोई मजाक उड़ाबै छै अहाँके। गाय ओतऽ नैहरामे रहै छलियै एकदम जींस के पैंट पहिन के एकदम टिप टॉप मे, आ एहने घर वाला मिललो गा ठेला वाला। तब बियाह भेलै तऽ की भेलै? तब बियाह ए! छै तऽ लोग ई नहि लगै छै। एहने घर वाला मिललो तऽ एक बेर चेक कराई तऽ केहन छै एकर घर वाला। मरे अहाँके एकटा गाड़ियो ना जुड़ल ठेला। लॉकडाउन छै से अथी माथा में कथी भूसा भरना छ। ओ लॉकडाउन छै तऽ गाड़ी में ना ठेले मिलल। ओहि दिना से जे कहली से कहली दस एक तनिया साइड में। कथी की नाम भेलो? बकुलबी। गे मुंह लगै छै कोबी जकाँ, नाम छै भकलबी। अपना देखो ना केहन छी। आ गे हमरा तऽ कहै छली कि एकदम शाहरुख खान जकाँ घर वाला करबा, आ तोरा तऽ खेसारियो लाल नहि मिललौ गे। भेलै अजय देवगन से की कोनो काम छै गे? अरे बाप रे बाप, हाँ गे। अरे बाप रे बाप। ये देखी कोने जाइ छियै? अहाँके नियत बड़ खराब ये। गे आ तू कथी ना ठेला में बैठल छी, तोरा एहन नसीब मिललौ गे। तू बेसी नहीं बात, तू अपन बाट जो जो अपन ठीके बाट जो। कहै छै। ओतऽ ना नहिरा हम रहै छली। दाँत साथ तोड़ि देबो बेसी हँसै छी। देखै छी इएह नसीब में मिललौ। देखै छी ड्रेस देखी आ ठेला देखी। तोरा नसीब में नीक मिलल छौ ना? हमरा तऽ मिलले अछि। धर्मेंद्र जाओ, मिलल छौ। जाओ, जाओ, ए जाओ। तोरा नसीब में धर्मेंद्र हीरो मिलल छौ। हमरा नसीब में किया मिलतै धर्मेंद्र? अगे तऽ कुमार छी कि बियाहल छी? किछो चिन्ह पहचिन नहि छौ, की छी? देखै नहि छी की छियै कुमार? सिनूर तिनूर कहाँ छै दाय गे? कि छोड़ के एलियै घर वाला के, एकरो आर के छोड़बै लए चाहै छी? कथी ला छोड़बे? तऽ 60 लाख गे जो ना घास काटे लेल रही ना, जो ना घास काट के खेला तऽ आबै छै मुँह मारै ला। जो जो जो। हाँ, आ, अरे वाह अपना ये जीजाजी ये अरे तोरी बड़का भारी बेइज्जत भए गेल ये। ए तऽ बेइज्जत भए गेली तऽ एके दिन नहि भेली, बार बार नहि ने हेबी। चल ने तोरा लाइसेंस बना चल देबै। चल चल अपना सब एने लड़के जेबै, चल चल। एहन बेइज्जती हमरा आइ तक कहियो नहि भेल छलै, बुझलियै कि नहि? ओ हमर सखी आबि के एते बड़का बेइज्जती करके गेलै अहाँके ठेला के कारण, बुझलियै कि नहि? हाँ, जाइ छी ठीके हम। कहलकै दिया, चलू चलू चलू। ए तऽ लॉकडाउन में उड़न जहाज पर चढ़बी। ओए अरे तोरी अरे सुनू ना ये। कथी कहै छी? कथी कहै छियै? आब जे छै से हम रिक्शा पर चढ़बै ठेला पर, हाँ। अहाँ के दुनू गोटे ठेलू आ कनिये दूरा जेबै तऽ चढ़ि कऽ चलि जाइत रहबी। बोलै छै जे देह में दमे नहि आ ठेलै छै। जाओ अपन चला के आब। अरे चल चल के चल। ए बुलडोजर अरे तोरी अब अहाँके मोमो सोमो किछो नहि खायब, जाउ अहाँ जाउ। बाप रह गए, चल न जा हराल भदला नहीं आओ नहीं ये ये बदुना।